करोड़ों के संपत्ति है अरबों के। आओ की भऽ रहल छै से एक बेर देख लियौ अपने। ठीक है, नहीं कोनो बात, ओहि लेल तऽ हम हाजिरे छी। करोड़ों के संपत्ति एक बेर संरक्षण कर लियौ, देख लियौ की भऽ रहल छै की नहि। देख लियौ चारू ओर। मनसी जी, सब काम सब ठीक भऽ रहल है ने? सब ठीक ठाक चलि रहल छै, टेंशन लेबऽ के कोनो बात नहि छै। अहाँ घरो में रहब नहि तऽ सब काम चलते। मनसी जी, अहाँ पर पूर्ण विश्वास है, अहाँ तऽ एहि कंपनी के कर्ता धर्ता छी, ताहि दुआरे अहाँ जे कह देबै से हमरा एकदम विश्वास के पात्र छी अहाँ। कते मच्छर एलो, अरे बा, मच्छरो काटि लेलक। ए बौआ, ठेल ला, चल ना जल्दी। ठीक। तऽ चल ना जल्दी, लेट होइ है। जानू, अहाँके कहै छी तऽ नहि बुझै छी। 8 बजेके बाद फोन नहि करब, घरे रही से नहि बुझै छी अहाँ। दिमागे खराब करि दै छी। देखी छहो भाई, हमरा तऽ दुख एही बात के है। दे भरि भरि राति बात करैत रहे है, कथी कहियो हम, हमरा तऽ कुछो समझे नहीं अबै। भगवान तऽ हमरा सब चीज देने है, लेकिन खाली एही बात के दुख है। से तऽ है मालिक, एहि बात में तऽ हमहूँ सहमत छी मालिक। ए, बेसी राति के फोन में की बातचीत करै छी से छोड़ और काम में ध्यान दे, बुझली? छोड़ू बात सब, भगवान लिख देलकै तऽ की करबिही। ई ठेला ठेल चल। इहो काम ठीक ठाक भऽ रहल है, इहो सब देखियौ, सब चीज काम ठीक ठीक भऽ रहल है, सिर्फ कोनो चीज के दिक्कत नहीं छै, कोनो चीज के लापरवाही नहीं है। सब खाना ठीक खेलियै? ठाक चलि रहल छी। कथी करै अपने के छियै? व्यवस्था है। ए, कनि रुकू तऽ। चुगला पिए बनी हब, मालिक करे मचोड़ देत रहते। चुगला हट कर, चुगल पने करे पर चुगला पिए बनी हब, हट धर चुगल पन के करे पर है। केला मारि देली, केला मारि देली, केला मारि देली, केला। मारती ना चुगला बनी चुगला, आरो देवी एक किला तो पता गिराइए देवी ने। मालिक, हम नहीं काम करबे, हम जाइ छी, हम इहे मार खाइत रहू। रे, रे रुक ना, रे रुक ना, तू चल जेबे तऽ हमरा के लऽ के जाय? नहीं मालिक, हम जाइ छी, हम जाइ छी, हम नहीं रुके वाला छी, हम इहे मार खाइत रहू। जाय दियौ, गेली तऽ। अहाँके जे जे मन होइए से से करैत रहू, भरि दिन मोबाइले में बिजी रहू। स्टाफ सबके ओहिना बेलगा दियौ, कंपनी चले नहीं चले सब स्टाफ के बेलगा दियौ। अहाँके खाली मोबाइले से बिजी रहैए, अहाँके अपने काम से मतलब रहैए, कोनो काम होय नहीं होय अहाँके मतलबे नहीं रहैए। जे करे के है से करू, कंपनी रह दियौ आ चाहे बुरा दियौ, अहाँ तऽ रही नहीं देबै हमरा बुझाइए। बुढ़ जावा चाहे कुछ हो, हमरा मतलब नहीं, कोनो टेंशन नहीं है। खाली अहाँ मोबाइल में बिजी रहू। तऽ कथी ने बिजी रहू? ए जाउ ने, जे मन होइए से करैत रहू। तऽ करू ने, फेरो फोन आयल। अहिना फोन अबैत रही सब दिना, फोने पर ध्यान रहते, कोनो चीज से मतलबे नहीं, नहीं हमरा हेर तार करैया नहीं कुछो, ओकरा मोबाइले में जिंदगी बीत गेली। कहाँ छी, कहाँ देखै छी? हम तऽ फर्नीचर के आगू में आबि कऽ खाड़ भेल छी। लू जल्दी आउ, जल्दी लू। टाइम लगा दिलियै। टाइम लगे। नंगरा देवी की करल, नंगरा देखी दारू पी, जल्दी निकलू ना। आइ गेली बहन। भरि भरि दिन घूमऽ में मन नहि भरे अहाँके हमरा से ने। Bye bye. जानू। हाँ जानू। ओहि से ओ बर्गर लऽ कऽ जे पोखरि कातमे खैले ने से बड़ी मस्त छलै। बड़ी मस्त, बहुत से मस्त अहाँ लगै छी। काल्हि फेरो चलतै की? कथी दोसर जगह लेकिन जाए होतै। Bye bye. अब जाइ छी। फेरो फोन अलै, फेरो फोन अलै। आब ओ पगलबा तलके फोन कऽ कऽ तंग केने, तैयो बाँचि जब एगो जर घुमि लेली ने। हेलो, काल्हि हम मिलै छी, कनि तबियत खराब, माथा दुखाय, बोखार लेखा। की जानू?